हरे हरे बाबा बसवा कटैहा, ऊंचे ऊंचे मारबा छबैहा हो, ऊंचे ऊंचे मरबा छबैहा हो, ऊंचे ऊंचे मरौआ चरी बैसिहा हो बाबा, ऊंचे ऊंचे मरौआ चरी बैसिहा हो बाबा। साजन लोग छेकल दुआर हो, साजन लोग ठेकल दुआर हो, हरे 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 पापा बसवा कटैहा, हरे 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 पापा बसवा कटैहा, ऊंचे ऊंचे मारबा छरैहा हो, ऊंचे ऊंचे मारबा छबैहा हो, ऊंचे ऊंचे मरौआ चढ़ी बैठिहा जा। बापा। देखियौ ये कनिया, देखियौ समझी के आँय। देखियौ ये गे दाय गे दाय आँय, ई हमर वाला साड़ी कतऽ से लऽ एलखिन हन आ ओढ़ि कऽ देखियौ ई मड़बा पर सुतले हन। जूता के लोग चलिए तो जूता पर गे ले, जूता के सुतल जे समझी, ई कोन किरदानी भेलनि? जुत्ता के पाजा में लऽ कऽ तऽ सुतल छथिन, ओहो पंडाल में सुते रहे, देखियौ घिना देलखिन। देखियौ ये ई के माय छियै? गे माय, भौजी एना केना सुतल है ई सब? गे दाय गे दाय, गे ई तऽ दाय। मेहमान छियै। दूल्हे सुति रहल है। देखियौ एना कतौ भेल हेतै? बस भाग लगे जूता तूता सुनैयो ना। देखियौ सुन सुन गे दाय। नहीं जूता चाटि सुना भाई, सुना ना रो जूता लग के हार एकरा गरबा में डाल, जूता के हार एकरा गरबा में डाल। पजिया के सुति रहलै जूता के, देखियौ ना कनी। हमर बाबू जिंदाबाद, समधी भरुआ मुर्दाबाद। हमर बाबू जिंदाबाद, समधी भरुआ मुर्दाबाद। सुनाइए। गे माय गे माय, शीशा केहन ये भौजी ये? दीदी अहाँ पहिले लगा दी, लगा दी भौजी के। दौड़ समधी भरुआ जोकरे जी का लग गई, देखी ये समधी ओकरे पछा जाए भौजी, दऽ दियौ ओकरे, दऽ दियौ। चाटि गेलै जूता ये, देखियौ मिठाई जकाँ चोट है, देखियौ देखियौ। गे दाय गे दाय। गे माय गे माय। रुकू हे, की दिए गे? कथु दियो ना मुंह में, अपने उठते। लाओ ने गे ले कनिया, उ लाओ ने माला वाला लाओ ने। हाँ उहे लाओ ने, लाओ ने, लाओ ने, लाओ लाओ ने के लिए लाओ ने। देखी की करे छे। कथु तो दियो ना भौजी जल्दी। समधी भरुआ आइए, रुको कनिया, आइए कर दी। अखन नहीं बुझे छी नहीं, रुको, नहीं जाने छी। एलखिन बेटा के बियाह करे ला तऽ देखियौ एहिके बंद करू ने बढ़िया से। काजर लाउ ने, काजर लाउ ने, काजर मनी का कर लाउ ने। केहन लगे बाल का मुँह? इहो की बुझत कि हम कोन गांव गेल छै? देखियौ ने कनी जेना पुतला बना देने। राखू भौजी, राखू, छोड़ा छोड़ा के राखू। आइए आइए, दुल्हा के की करबै? दुल्हा के देखै छियै। दऽ दियौ ने अहाँके तऽ, अहाँके तऽ मजा की हत ने जूता सुहा कऽ केना अहाँ कऽ दियौ हुनकर। देखियौ तऽ नाक लाल करू ना। चुपे चाप, चुपे चाप। नाक लाल करू ना। देखियौ अहाँके दुल्हा के की की भऽ रहल है। बाबू बाबू, पेशाब लागल हो। सुतले में एकरा पैसा लागि गेलै ना। देखियौ। पेशाब करबो गे। दरवाजा खोल दे लगे। लगे देखियो ये कनिया की कहै छथिन ये? आँय? की करिए, पंडियो जी ने अखन तक अइले हन, केना बियाह हेतै हमरा बेटी के से नहि जाय। दरवाजा खोल लइयो तऽ, लइयो तऽ। लिपस्टिक की केलिए? लिपस्टिक लइयो ने, देखियो बियाह चाटे है जेना मलाई चाटे। ए, समधी। हाँ, कते नींद से सुतल ए छलै। सरबा रे, रे उठ ना रे। देखिया देखिया, बपैया के माय बैठले एक छटकन रे। रे सरबा, हम तोर बाप छियौ का, हमरा किया मार बैठला? आँय? पंडाल जेना नहि छलै आ आँय? देखियौ ने, पंडाल छै। हमरा बाबू सुति रहल है। बाबू, कहाँ छ? हमरा चिन्है नहि छै रे, हम तोर बाप। के छ, के छ, के छ? हे, हम तोर बाबू छियौ रे। ए नहीं हो, भूत जैसा लागे छौ। भूत नहीं लगै छियै। जा, हाय हाय, हम तोर पापा छियौ। नहीं हो, चुआरमल जैसा लागे छौ तू। बता छ, भकुआ गेला हन तू। अरे तोरा मुंह में जे है कि कोनो कहाँ लागल हो रे? अरे मोछ केना तोरा बढ़ गेलौ रे? समधी, मोछ- ई की कर रहल छथिन? आँ देखियो, ई एतऽ जे छै से बियाह हेतै आ तब मरबा पर आबि कऽ बाप बेटा एतऽ सुति रहल पंडाल नहि छथिन। नीक छल भेलै? मेहमान जी, कम से कम अहाँ तऽ सब देखियौ समझदार तऽ छी। गिटार सब समाज लोक सब बियाह देख करैली कि रहल छै। सुताइ लिअ। ए, पंडाल में जगह नहीं छलै तें दुआरे एतऽ आ चलि उहो ने एलियै। हमर साड़ी ओढ़ि कऽ एलखिन हन आ सुतै लए। बुझियौ। आँ, की आ जूता कहतै लोक? बजिया के आ देखते जूता पर लऽ कऽ भागि जेतनि रहए जे जूता जा, जेना सोरल दिन जूता समय पाँच खराब हजार है, के बराती में अक्सर जूते आ चप्पल चोरी होइ है, ताहि दुआरे हम एकरा पदिया के ध्यान छली। आँय? उठथिन उठथिन बीत बाबू हेतै। हाँ बाबा। बाबू, मुता गेल हम। हाय, मारबो तेहन चमेटा, ये सुध बड़ा कोला बात बोल छै रे। ओ सपना देखे छलियै, मुता गेल। जो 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 जो, दोसरा पानि पे गया। बियाह करे उजली। पेंटवा मुति लेलकै। सरबा के देखियौ, आँय? मुँह तनाबो। ई मरबा पर केना गोद देलही तू? सौंसे तोरा मुंह में के चुगला बना देलकै हन लगा के केरकाई लिपस्टिक? हमरा मुंह में औस देलक हन? हाँ। हाय हाय, ई कोन किरदान या? हाय, मुंह में लेप देली हां। बाबू हो। आय? दाँतो लाल बुझाइ है कन। आगे बा। हाँ। दांत लाल भ गेलै। हाँ। देखियौ ना देखियौ। समधी, एकर मन लगै छै एतऽ। आ हमरा तऽ ठीक है ना। सरबा, हम कहै छलियै जे हम पंडाले में सुतब तऽ तू कर नहि छल मरबा में, आय? हमरा तऽ तोरा से मालूम है कि हमरा अकेला में डर लागे है। जाथिन एतऽ से पंडाल में। व्यवहार होतै नहि। हाय, हम केना जेबै? दुल्हा के छोड़ देथिन आ जाथिन। आ हो। बीत व्यवहार हो होतै। बुढ़बा। हम बेटा के बियाह देखब। हो बुढ़बा हो। आय हाय। हम ठीक छी ना। साइला साइला। समधी, ई पर किरदान हमर साड़ी लऽ कऽ जा रहल छथिन पंडाल में। ओहि तऽ सुतै जा, छै जा। ना। एक तऽ अंगना में जतेक सब गिटार सब समाज लोग छै, ओ तऽ देखिए लेलकै। साड़ी लाउ, साड़ी लाउ। पंडाल में जाइ छथिन और कते आदमी साड़ी लाउ सब। ना। समधी, आय? ई हमर साड़ी भेलै, लोग की कहतै? आय के साड़ी है? जा, हम कहले हमर धोती है। देखियौ, आय, कोनो बात के सो नहीं रहै है। ओ जे नीक से ही पागल भए हाय। गेल। जूता तऽ छोड़े नहि छौ, देखियौ ने। कोइ चोरा के भागि जेतै जूता। चोरा के लऽ नहि जेतै, बुझै धिया पुता आइ काल्हि के युग में आइ काल्हि। हाय, पंडित जी जूता के कहाँ है पजिया ये? के घूमै छी ने जूता जल्दी के मंगाऊ ना, बियाह शादी के कार्यक्रम आगा बढ़ाओ। केना का सुता गेलियै से नहि जानि। अहाँके तऽ मन लग जाय ला बैठल तऽ केना के कार्यक्रम आगे बढ़तै? बाते नहि समझै छथिन। अबै छी हम लाउ शंका केने। हँ चाची। लाउ शंका केने अबै छी, देखियौ।